अरे यार, गाड़ियो खराब भऽ गेलै तऽ बीचे रास्तामे हमरा उतारि देलकै। अब ओतऽ से जइयै कतऽ? नहि एगो टेम्पुओ नहि आबै छै, कोइ बाइको वाला नहि आबै छै जे हम लिफ्टो मांगि लेतियै रह। हे भगवान, कतऽ जाउ? नहि हम ओतऽ से घर जा सकै छी और नहि हम इधर से अपना जीजाजी के घर जा सकै छी। कतऽ जाउ, की करू? हाँ, एकटा साइकिल वाला आबै छै, कनि लिफ्ट दे देतै। हे, रुकू रुकू रुकू। अरे तोरी के, की कहू ना, की बात? कहले कि अहाँ कतऽ जेबै? हम बस बगले गांव में छियै, इहे गांव हमर घर छै। हमरा तऽ ढोराईपुर जायके छल। ढोराईपुर? हाँ। केकरा एहिठाम? अरे ढोरबा तऽ ढोरबा हमर जीजाजी भेलखिन। अहाँ ढोरबा के साली भेलियै? अरे तोरी के, ई तऽ ढोरबा के साली है कन, ढोरबा भैया के साली है कन। हैं, ई तऽ उहे है, पहिले छोट छलै, आब जवान भऽ गेलै। रे बाप रे बाप, कते सुन्दर लगे ढोरबा भैया के साली। हैं, कहली की? हाँ हाँ। अहाँके जीजा के बगले के हम छियै। अच्छा। हाँ। यानी हमर जीजाजी के भाई लगबै रिश्ता में। हाँ, हमहूँ जीजाजी लागब अहाँके, छोटका जीजाजी। हम जीजाजी नहीं कहै छी, हम सब जीजाजी के सिर्फ जीजाजी कहै छियै। या तऽ हुनका से बड़ भाई के जीजाजी बोली, नहीं तऽ छोट के सबसे मजाक के रिश्ता, दोस्त के रिश्ता रखली। अच्छा, तऽ अहाँके घर जायके है? हाँ हाँ। ओ तऽ चलू ने हमरे साथे साइकिल पर बैठ कऽ। हाँ, तऽ हम पक्का हमरा जीजाजी के घर छोड़ब ना? अरे एकदम छोड़ देबै, अहाँ कैला टेंशन लै छी? अच्छा अच्छा, चलो चलो। साइकिल पे हो के सवार चल रे, मैं तो अपने जीजा के द्वार चली रे। कोई रोक सके तो रोक ले, मैं नाचती छम छम। काली साली जी। हाँ जीजाजी। अच्छा लगे हमरा साथे साइकिल पर बैठे में? अरे बहुत अच्छा, बहुत अच्छा लगे हमरा। अच्छा केना नहीं लगते हैं? साइकिल पर पहली बार अहाँ सवारी कर रहल छियै ना? हाँ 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 जीजाजी। ताहि दुआरे कहली की। हाँ। हम तऽ कहै छी अखन घर नहि जाउ। देखी तऽ। चलू, अहाँके हम बाग बगीचा घुमा दै छी, गाछी वृक्षी घुमा दै छी, टुकला खुआब अहाँके गाछी में। देखियौ तब, अहाँके जे मर्जी। तऽ चलू ने, सीधे गाछिए में लऽ चलै छी। घर तऽ जाही के है, बाद में जाब घर, पहिले गाँव घर घुमा दै छी अहाँके। ठीक है, ठीक है। की? तो चल। हाँ, तो साइकिल रख दू ना, तो चल के चलो। नहि, चलू, साइकिल से चलै छी। चल तो चल। एगो मोची लगा जाइ छियै, मोची लगा हमर बाबू कल बहिनी के, हमर बाबू कहलकै बीच चौक पर हो। हाँ, एगो घर के सामने कहलकै रहा, फोन करके ओतै ठड़ा छै के। मौती गे मौती, तोरी बहिनी के किधर गेलै हमर मौती? बाप रे बाप, कते दिन के बाद हमर मौती आयल रहे, भुतले आर नहि ने गेलै। हमरा बुझाइया कोई गाली वाला नहि लए के भागि गेलै। बाप रे बाप, गे मौसी तोरी बहिनी के, हमर मौसी अंटिया रे, कोई लए के भागि गेलै ते। गे मौसी, बाप रे बाप, जाइ छै ओना नहि हेतै, जाइ छै हम अपना बाबूके कहै लए, बाबूके कहै लए। तोरी बहिनी के दिन दबाना तालाब है, अपना मौसी के कोई लाइयो के भागि गेल रहे। जाइ जाइ छै हम अपना बाबूके कहै लए, जाइ छी। सबटा खाइया टेम्परेरी में रही या ने, ऐसे टाका हम देखी ने झाँकै छी एकटा। गे, गे मैं ये वो सारी ये लै सर पर बड़ सुरता छौ और काम पर सुरता नहीं छौ। जा जा जा, गे साली के आइया भैया है हमार। ए वही पछा फिर शांति सालिए पछा, वही से पेट भरता। गे कछुआ के भेजलिए छै जे चौक पर जा लो साली के, आय नहीं लो छोड़ा उछड़ा। कहाँ आयल? कोई नहीं आयल छै। ई सरवा कहाँ रह गेलै से नहीं जाय। आय बुझा, ओकरा कहलिए रे बउआ, तू जो तोर मौसी आबे वाला होगा, चौक पर जो आ लेने आबिए साथे, आ से देखिए ओहो लापता भऽ गेलै। अरे धरवा। हाँ। और पर सुरता नहीं छौ आ साली पर कते सुरता छौ। आय गे, केहनो है तऽ साली है ने गे। आय एके गो छोटकी साली हमरा बचल है कऽ, आय बेचारी पढ़ाई कंप्लीट कऽ के आ रहलै हन जीजा से भेंट करे। तऽ उ साली की करतौ तोरा? कमा के खिएतौ? हाँ? उ छोड़ी दुनिया भरि के नटीन छै, खतूरनी छै, लफुआ छै, एते भरि गाम दौड़तै। हाँ? ओ साली है तऽ इधर उधर घूमते फिरते नहीं गाँव घर ओना में से एते सका छोड़ा मुँह में रंग देते, ओना से उ एते रगड़ते, वएह सब करबै हम अंगना में खेला। ओहि अंगना घर में टेप नहीं सकै है से बात बुझलियै। एक टेप बेर नहि डाँटि सकै। देबै। त केकरो जे चौ नहीं हिल सकै सालिए छा कि तोही छा और कुछो न छे। ए बहिन तोरा कुछो न। ए भगवान के कथि ले तोरा हम साली के त कमोरा हो सबटा काम तो हमरा ई कप धोइला, लोटा धोइला, थारी धोइला, अंगना घर कुल्हा चौका हमे ना तू ना करबिही। आय अब हमर साली अबै त उ बुझिया अतिथि भेलै, अतिथि देवो भव। आब तोहर साली रहो, तोरा साली के हम नाश्ता देबो, खाना बना के देबो, टाइम पर चाय, टाइम पर नाश्ता, टाइम पर खाना दिहे तो हम नहीं सकबै। नहीं तो फोन का कहीं घुर जालन त हमरा अंगना में छोड़ी त झरकी उठैया। ओइ बेर गेलै छोड़ी अंगना में नतीजा लगा कर एकोटा टहल नहीं करे। गे उ हॉस्टल में पढ़ै है ना, तो हॉस्टल में पढ़ै उ कहल के जीजा से भेंट करे ला आ रहली है त हमरा कमा के खिएते उ। हां हमरा सब दिन रहतौ, सब दिन तप रहतौ। आय किया त भेंट मुलाकात क के फेर उ चलि जेतै का ना किया एते हमरा ठिना देखियो खुरुचिया जो का करैत रहै छै। आ दीदी मरि गेलै त उ लट लट करै हट हट कर लगल आबै छै हमरा ठिना। गे भले हमर बहू मरि गेलै लेकिन अखनो बेचारी के दिल में हमरा प्रति माया उपजै है का, तब ना जीजा के देखे अबै है बेर बेर। जीजा के देखे ला आबै छै त उ बेचारी हमरा देखे ला अबै त हम किया न ओकरा देखबै? जीजा के देखे ला नहीं आबै छै, हमरा अंगना में खेला लगबै ला आबै छै। खेला लगबै हमरा अंगना में नहीं कहि आबै, ओकर दीदीए न छै बहिनिए न त एतै ककरा। हमरा साली के देख के जोल मोल नहीं तू कर, एना एना बाबू त चल जेबो अंगना से। हमर साली नहीं सुहाय बुझाइ बाबू हो चल फिर से पठल जाओ। हां जब मौसी के चौक पर चला आही। मौसी नहीं भेटला, पूरा चौक ताक लिया, पूरा टोला मारा नहीं भेटला। मौसी नहीं भेटला ना बाप रे, जा जा बहुत दूर गेलिया चौक तोरा बोलो कतो न भेटला। अरे त नकटी चौक पर गेल छली ना? ओ नकटी ये चौक पर ये ठरा तबो नहीं भेटला। बता जो ना नकटा चौक पर ताकिया जो तो ओरा मारै छी कथि मारली कथि हमरा बुझाय छै कतो चल गेला बोखार गेले न हो। कहल के 8 बजे जीजा जी हम पहुंच जाएंगे, आय अखन तक नहीं एले। हां नहीं अभी तक हम गेल ते रहिया बुझा परान सुखै छै गे my गे आखिर हमर साली कत गेलै गे? अरे नहीं एते त हमरा ओकरा कोन हर काम आइयो भलो नहीं एते भलो नहीं रह गे त ओकर my बाप पूछता कि नहीं पूछते हमरा से? एने मार भेजने रही अपना बेटी के कत गेलै से? तोरा बेटी के ठेकेदारी लेने छौ ना? पेड़ा में बेटी कत गेलौ नहीं गेलौ ठेकेदारी लेने छौ। बाप रे ई बुढ़िया के देखी न बोली हमर मौसी हरा गेला बोली देखी न त जो न ताकिए मौसी तू कत नहीं देखलही? नहीं हो कतौ नहीं। तुम छली कर जा गेलिए मौसी के खोजे ल त जो गाड़ी से गेलिए। बाप रे बाप बाप रे बाप जो अब की करिए की ने से नहीं जाए जो समय खराब है का आय वो जुआन जाना में साली है का नहीं जान की हेतै कहां हेतै। आय तोर त एक गुण लोक कर छ तीन गुण तोर सालिए एकदम से चमकै छौ। तोरा त ओनाहिते बुझाय का लटकी हमर साली देख तो झांक पड़ जाय बाबू इहे दुआरे हमर बाबू मरि गेल तोरा बाते पर। बाबू बाबू मरि गेल ओ बाबू सैरो ना मरि छ लटकी देखी बोली देखी बुढ़िया लटकी लतामा हारी चल चल ढूंढे छे। हमरा लागे मौसी घुर के चल गेला घरे। अरे ओ केना ढोरवा भैया, हां ढोरवा भैया भैया नाम दिख दिख हमर मौती आइले मौती आइले साली जी जीजा जी ए हम मौती के गला किया मिले तो कहां रह गए छलिए यहाँ? आय सारे हम 8 बजे चौक पर पहुंचा पठा देलिए जो नकटी चौक पर मौसी के तो चल गेल भैया रहते कहाँ? ई रास्ता पर इंतजार कर छले, अकेले बौआइ छले टवाइ छले तो हम साइकिल से आबै छलिए तो हमरा रोकल के हम तो चिन्हबे नहीं कलिए। पहले छोट छले अब नमहर भ गेलै। तब कहल के रे हम ढोरवा के साली छी त कहले ढोरवा त हमरे भैया है, हमरा गाँवे के बगले के छै कल तै दुआरे एकरा बैठा के साइकिल पर लेलिए हम। तू तो वएह सब ताकत रहै छै कत पेड़ा में के भेल देखी देखी कत पेड़ा में के केहन है हो कहा देखो नहीं मैया खराब है के देखना बुढ़िया हमेशा खाली उल्टे पुल्टे बात सब बजैत रही कर। हां उल्टे पुल्टे आब ओकर साइर भेलै त हमरो साइर नहि भेलै, कनी हंसी मजाक क लेलियै त की बगला ल के लिए साथ में पेड़ा में बैठल रहे छै ककर साइर ये ककर साली। ये जो आदमी कोट वाला जो आपको लाया है कोई तरह का बात विचार नहीं ना कहा रास्ता पे? नहीं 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 कुछ नहीं कहा, कुछ नहीं कहा। कोई परेशानी? नहीं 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 कोई परेशानी नहीं। ऐसे ही दिल का बहुत अच्छा इंसान है। मैंने बोला कि मैं ढोराईपुर जाएगा ढोरवा जीजा के यहाँ तो ये बेचारा छोड़ दिया, कोई दूसरा होता तो नहीं छोड़ता। कि हमको उस पर शक जा रहा है ना, देखिए देखते कितना दिल गोल में रहता है। अरे वो रहता है, इसका फैशन है ये, अच्छा थोड़ा पढ़े लिखे इंसान है ना तो इसलिए इस तरह से रहता है। मंगला हाँ भैया भने तू जाए हमरा साली के तू लेला रिसीव क क। हम त करे कहीं भूतिया त नहीं गेले हमर साली। भूतला केना जेते, हमरा रहते वो भूतला जेते। अच्छा ठीक है भैया हम चलै छी ठीके कहलो चाचा तू भने आयल हमरा मौसी कहली के की हाँ जाइ छी एखन आम वाला गाछी में चलि आयब टुकला वाला गाछी में की एकदम जरूरी है हम ओते पर अहाँके इंतजार करब ठीक है ठीक है हाँ जाओ हम ठीक चल जाए है। चलै छियै भैया तो जा ना ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ जाइ छी। ई बुढ़िया केहना है का जो ना, जर लाई के बुढ़िया कर- है हैं तेन बतेला तोरा भाषा की बजै कहै छौ, रहै दे। आदमी तोरा महकै हो महक लगै हो समय खराब है तें दुआरे कहि आइ तऽ हम तोरा खराब नजर में आबै छियै आइ तक देखला टोला पड़ोसा में कोई कहलकन कि मंगला ओहन टाइप के लड़का छै अच्छा तऽ हमर बड़ सामने ई नीक बात छै, नहि जो। कहि रहलहुँ हन अच्छा ठीक है तो मसाली के पहुंचा देला बहुत बहुत धन्यवाद जेहन मुँह तेहन आत्मो होकन कलकिया ए, बुढ़िया कहि के जो जे ना ना। दिल कारी तेने मुँह कारी होकन बुढ़िया हमरा बुढ़िया के तू कल किया कहै रे देखै छै केना बजे हक देखै तऽ ए, आइ के बाद अगला हमरा घर में गाल एबो नहि करबो। पकड़बी ना दैते रहबो चमेटा लफुआ उएह कल किया मैं के नाम श्यामला बेटा छियै हाँ तऽ तूहू तऽ करिकबे छ सबके दिल में मोइल में खोट है दिल में खोट है एकदम जा बात भऽ गेलै पहुंचा देला साली के। ठीक है चाचा भला के हाँ तू के सही ने बात सही बात है जीजा साली जी जी एक हाँ, नंबर जीजा के जी। लबरा है उ अरे एक कुछ नंबर के लबरा एक नंबर एक नंबर के लबरा छै उ। क्या बेर गांव में धरे हाँ। क्या बेर पंचायती बैठले पकड़लकै क्या बेर लोग डंगेलकै पिटलकै हाँ, हाँ, मारलो हाँ। छै अच्छा चलो छोड़ो सब वो सबसे नहीं कोई मतलब नहीं है कोई जैसा भी रहे लेकिन मेरा तो हेल्प किया ना जीजा जी हाँ मौसी के हेल्प किया हाँ, हेल्प देखो मेरा जो है ना समझता है बहन पुत्र हाँ मोती के ठीक है गई थी मोती हम तस्मा पिन के ले बाप रे बा हिलवाए लगे मोती हम ये बहन पुत्र जो है आपको हाँ। सब उसके बारे में जानता है नहीं नहीं ये सही है अच्छा बनता है हाँ, अच्छा मोती। जीजा जी खाने में क्या सब बनाओगे आज खुआ मलिदा बनाया सही हुआ है में ये मेरी ये बहुत बोलती है ना आदत नहीं सुधरा ना इसका अथी पनीर के जे है ना कन छानि दिए है ना पकौड़ा बना दिए जो छानि के दिए हमरा पुतोह नहि हेतौ जा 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 हमरा पुतोह हुए ने पूरी हरदम हमरा मोती हमरा ओकरा बहिन से कोन जरूरी कोन मतलब ओकरा बहिन से हमरा ये भले हमर घर वाली मर गेले लेकिन बेचारी के जीजा प्रति स्नेह है बनल दिल में तब ना बेर बेर भेंट करला हम हाँ। भाई घी मलिदा छाँकि के पापड़ पनीर दिहे खेतो जो ने ना मैया के दो हाँ, जीजा खाते हमरा मेरी माँ के बातों को दिमाग में नहीं लगाइएगा नहीं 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 ये सब दिन से ऐसी है सब दिन से हाँ, ऐसी है जानबे ये थोड़ी करते हैं, हाँ, जानबे ये थोड़ी करते चेंज होने वाली है। मैं जा रही हूँ हवा खाने घर में पलंग पे थोड़ा आप थोड़ा होगा पनीर पकौड़ा बना के लेते आना ठीक जीजा है। जी ला, मोती, चाय बैग भी ला, लेते आना बैग ला, हाँ। लेके हाँ लो बाबू लो चलो तर ई केकल बैग थिए हमरा लानली बैग नहीं, नहीं, जाओ मेरा इसी घर में आराम करना हाँ हाँ जीजा जी पंखा चला लीजिएगा ओ बाबू हमरा ले जिलेबी आनलकै बिस्कुट आनलकै दाल मुतारी आनलकै मौसी हमरा ले लो जो बैग रखा जो बैग रखा अनाइते जे है गाल पर हाथ रखा झक बुझलही हमे साली के छै की कहै छै अहाँके पनीर छानै लए जाइ छै का हमरा तऽ ओहि छौड़ी के देखै छौ ने फक्का लहरे ओहि लटकी छौ गे अंगना से तू जो जो अंगना से नहि जेबै हमर साली के देखे तो झाँक पड़ै हौ जा जा जा, जा सालिये लाठी में छै, तू जा। आब हमरा पैसा कौड़ी नहि साली छै के पनीर देखै एकरा- आनि दही तऽ कथी भेलै? पापड़ आनि दही तऽ कते काल्हि मौस आनि दही गे हमर साली ओकर बाप भगवान बना के राखने भगवान के समान है तऽ बेचारी के ओकर बंद कर बियाह कर भागत हम छै। मांग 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 हम जाइ छी कम पनीर छानै लए पनीर वाला घर के कलर 10 दिन रात हमरा घर के कलर बना दे आराम करू हम एकर पनीर बहिन छानै मरि छी। गेल छै दीदी नहि छै एकर तऽ एकरा एहिठाम आबैके जरूरी कोन छै तऽ फक्का नहि लहरतै जो दही के अरे मंगला तऽ कहने छलियै आम के गाछी में आवेला अभी कोई हेबो नहीं घर पर जाइ छी ओकरा से मिल के आबे। बाप रे हमहूँ जब मिलली तऽ बड्ड मन खुश भेल। हमरे जकाँ हीरो ओहो है, जैसन हम हीरोइन छियै तैसन ओहो हीरो है। अगर हमरा दुनू के सेटिंग भऽ जेतै तऽ वाह की मजा अयतै। कते टाइम लगा देलकै अखन तक नहि एलै हन। ओना कऽ के कहने छलियै जे सवेरे सकाल आब भेँट करै लए, पता नहि बुझा ओकर जीजा रोकि लेलकै कि की भेलै नहि भेलै। बहुत समय भऽ गेलै, देखियौ 1:30 बजेवला है, कतहु थाहो पता नहि। एना करै छी फोन करै छी। फोनो नहि लगै है कन, कतऽ रही आबि गेलियै? हाँ। कते टाइम अहाँ लगा दै छियै कन? अरे हम इंतजार करै छलियै कि जीजाजी के माय जाकऽ सुति रहै, जीजाजी कतौ चलि जाय। अच्छा। तब नहि अथियै रे, जानै नहि छियै बुढ़िया कते काँय काँय करैत रहै छै। दूर ओकर किया बुढ़िया तऽ एकदम हरामी लगै है। हम सही ओकरे बात कहै चलते छी। पता है ढोरवा भैया के अंगना में नहीं हम घुसै छियै नहि टपै छियै। हाँ हाँ। जखने बजे ने तऽ कुत्ता नहि तऽ झाँव झाँव उठैला लड़ैला। अरे उ तो अहाँ के देखी नहीं चाहै छै। पता नहि केला हमहूँ नहि केला अयलै तऽ कोन चीज हमरो के पर एना दुश्मनी है, करै छै, कहिया के उहे ना। दुश्मनी है। केकरो नहि देख चाहै छै। एनते हमर दीदी रहे जिंदा तऽ हमरा दीदी के काँय काँय करैत करैत हमरा दीदी के मारि देलकै। आ हम एगो है का कथी कहै छै बहिन के बेटा बहिन पुत ह, तऽ हम सोचै छी कि जीजाजी से कनी मिल लै छी, जाइ छी बहिन पुत से मिल लै छी, तऽ ओहो ला कहै छै कि छोड़ि के ला लो, छोड़ि के ला लो। देखियौ ई कोनो अच्छा, बात ओ सब भेलै? छोड़ू, लिअ हमरा तरफ से। लोग गुलाब के फूल दे, लेकिन हम अहाँके गेंदा के फूल दऽ रहल सही छी। बात छै। अरे प्रेम से कोई चीज के जंगलों के फूल दऽ दिए तो प्रेम से गिफ्ट स्वीकार करे के चाही। सही बात कहै छी। एगो बात कहू बुधनी जी? हाँ कहू ना। अहाँके देखलहुँ ने तऽ पहिले नजर में हमरा प्यार भऽ गेल। सच में? सच में। हमरो भऽ गेल। पहिले लेकिन अहाँ छोट रहिए, जब भैया के बियाह में गेल रहिए तऽ कनिके गो के रहिए अहाँ, कनि नमहर रहिए, ओते छोटो नहि रहिए, तहिए हमरा प्यार भऽ गेल रहै। लेकिन फेर कहलियै ओह अहाँ छी अजनबी, हम छी अजनबी, केना प्यार के इजहार करबै। सही बात छै, सही लेकिन बात छै। आइ हम अहाँके प्यार के इजहार कऽ रहल छी। अरे ओते छोट में तो हमरा प्यार मोहब्बत के बारे में पतो नहीं रहता, बेर में तो हम 10-12 साल के रहिए बस। तैं दुआरे आइ हम प्यार के इजहार करै छी। I love you Budhni. I love you too. हम अहाँके बिना एक पल भी नहि रहि सकै छी। हम तऽ चाहै छी कि दुनू गोटा बियाह शादी कऽ ली तऽ नीके रहितै। तमे देर किया करै छी? अहाँ अपना मम्मी पापा के कहियो और हमहूँ अपना माय बाबू के कहबै और दोनों कह के जल्दी ही लगन में शादी हो जाए के चाही। अरे मम्मी पापा के हम की कहबै, बस अहाँ राजी भऽ जइयौ तऽ बनि जेतै बाजी। देखी हम तऽ राजिए राजिए छी, लेकिन एक बेरा गार्जियन के पूछ लेना जरूरी रहै छै। अरे गार्जियन के की करबै, दुनू गोटा प्यार मोहब्बत करै छै तऽ गार्जियन के की कहबै? आँय? सही बात है। कहावत में छै ने, मियाँ बीबी राजी तऽ का करिए काजी। एक है, एक है, की कहै छली? एहि लए आबै छी हमरा छिना। अरे तू जे कहै छली, तोरा हम देखा दै छौ। रे तू जे कहै छली हम बड़ भला आदमी छियै, हम सौंसे सब तोरा सौंसे गाम के लोग झाँटै छौ की गै? तू इएह सब करे आबै छी हमरा छिना, हमरा गमाबै छी। काकी टुकला देखाबे आयल छलियै, टुकला। आम देखा गाछी देखाबे आयल छलियै। एहिठिना हम टोटियल गप तोहर हम तोर सीआईडी में सुनै छलियै। हमर आत्मा पहिने से कहै छलै ई बेहर छै, ई ई बेहर छै। ये देखै छी केना मारै छै? एकरा नहि, एकरा चल, नहि मारि सकै छी। अहाँ हमरा एकरा मारि नहि मारि सकैए, सकै हमर छी। के छी जे अहाँ मारब हमरा? आँय? हमरा अहाँ के छी? तू हमरा ठिन जे आयल छी? तोरा ठिन नहि आयल छी, अहाँ अपन जीजा जी एतऽ आयल छी। जीजा के? हाँ। आ जाइ छौ जीजो के कहबो सब बात। ई ई नहि हमर जीजाजी बात तोहर मानता, संख्या हमरे बात पहिने मानता। लगल रहे हमरा पहिने संग। कथी कहले ते जीजाजी? छौड़ा केहन बोली बनबै छलै, चिकनाबै छलै। बाबू गो बाबू। रे तू लोगत नहि तऽ इएह काम करबी तू? कथी करै छी, कोन काम करै छी तू? देख देख देख। ई गाछ वाछ में अनका बेटी संग। आ तोरा जीजा के सब बात कहबो, विश्वास जे नहि चलो जीजा के। चल ना, चल जा दुनू रे चल। काकी, छोड़ दिया चल, हमरा। हे, कैसे काकी, दी छोड़ बनी? दिया रे, छोड़ दिया रे। चल काकी, हे। आ ढोरबा के कहबै एकरा जीजा के। कहै छै, हमर जीजा विश्वास नहि है। चल ना, काकी, हमर छोड़ जीजा दिया। नहीं, तोरो ने छोड़बो। अरे तोरो अंगना में कहबो सब परिवार के, तोरा बाप के माय के। काकी गाछी घुमाबे आयल छलै, आ कथी चल, सोचल हम विदाई कर जा देब। जा काकी, छोड़ दिया। साली जी, ए साली जी, ये पनीर के पकौड़ा छानि देलियै ये। जा आय तोरी बहिनी रे कछुआ। हाँ बाबा। कोन कोन रे मौसी कहाँ गेल रे? मौसी कहाँ गेलै हौ? अरे मौसी एते सुतल छलै का? मौसी तऽ काम कहि गेलै बाहर तार। बुझक बुझक रे सरवारे, बाहर कतऽ गेलै? आँय उ कहलकै जे खाना पीना बनाउ नेमहान, हम खा पी के जाय अथी करब। देखो हम कहे कि तू बोले नहीं हबो तऽ गेल हेतै कतौ काम आर करे ले, खाना आर बनबै ले। देखक देखक देखक, आ ओकरा खातिर हम जे है पनीर के पकौड़ा जे छानि कऽ आँय आ रखने छियै। मौसी गे मौसी। ये साली जी छियै ये, ये हमर बुधनी साली छियै। बोलियो। ओ हमरा लागे दिशा रे फिर नहि ने गेलै। सरवा कहीं का मौसी लगता कोई दिशा फिरे गेलै। आँय शरम विचार नहि होय कनिको? आँय मौसी बाप रे बाप कतौ गेलै? आँय? ये साली जी छियै ये, ये बुधनी साली। आगो ले तऽ हमरा कहती कहीं दीदा हम जा फिर जाब। हमरा लागे तऽ भूतला आबि गेलै, फेर भूतला गेलै। अनजान जगह कतऽ चलि गेलै से नहि जाय। आँय दिन समय खराब है, हमरा चिंता भऽ जाइ है। आँय जुआन जहान साली इधर उधर बौआल घूरै है। हमरो ने उठेल के बताओ तऽ। रे सरबा रे, तोरा तऽ कहै छलै कि तू मौसी लग तू रही है। आँय ओ मौसी लग सुतल रही, हम बोलो हम नींद में पड़ गेलै, मौसी किधर गेलै नहीं गेलै हमरा की मालूम। हाँ ए भगवान अब की करियै हम? अब यार। ससुर के की जवाब देबै हम? हैया लो बड़ नीक रहो साली, हैया मंगला साथ में रहो फुलवारी में। फुलवारी में? सटम सटा के के गप बाप करैत रे बाप भागतै छिया छिया की छिया कहै छै हो? की कहै छै दादी रे मंगला रे रे केहन भऽ गेला तू केहन भऽ गेला तू रे आय एक तऽ हमर सब सकल बहु मरि गेल भरल जुआनी में फूल देखबै छलै फूल प्यार में बहु से हमरा हाँ, सुख ई। नहि होय आय आ प्यार सारी करै बेचारी मिलल लेल हमरा से तू ओकरा संगे तू अथी करै छलही आय फुलवारी में की करै की करै तोरा छलही कहने कहाँ छलियौ कुछो ने। गाछी देखाबै छलै बगीचा टुकला गिनती कराबै छलियै बुझक बुझक आय ओकरा पढ़ाई लिखाई विषय में तू बतैती कि तू टुकला बिना आबै छलियै तब आय हेरो टुकले टा ने ढोरबा कहबो ना तखनी मरि जेबी ये की देखलही तू की अरे फूल दै छलै उ गेना फूल रे प्यार मोहब्बती एकदम पकड़ ल फूल के दे ई फूल के दे सारी के देखा जब एते बात जाने चुकल छ तऽ पूरा बात सुन ल हम दुनू गोटा एक दूसरे से प्यार करै छी की प्यार करै छी हाँ। साली बड़ नीक छै हैं? साली आ एक दूसरे के बिना हम नहीं रह सकै छियै देख मौसी के देखी अहाँके बाबू माय जे पूछतै जे नमहाना अहाँ लग गेलै का हमर बेटी आ ई कोन बात करके लव प्यार कऽ लेलकै तऽ की जवाब देबै हम तऽ अहाँ कहबै ने कि अलै तऽ लेकिन प्यार भऽ गेल गाममे तऽ इएह दुआरे अहाँ तऽ अबै छी का इएह दुआरे अबै छी हाँ। आँय, गाम के घिनबै लए हमरा एतना ने कटौनी अहाँके बहिन मरि गेल सब सकल छलै नहि मारियै, आओ मंगल चाचा तू कहैत रह हम एहन नहीं छियै आ तब तू एहन भए ए, गेल कहै छलियै हमर मौसी ओतऽ कि आगे मौसी तोरा आँखि में पानि नहि दुआरे रहल तऽ ई चौक पर से रिसीव कऽ के लायल छलै आ, हमरा बुझाइ पहिले है से दुनू के साइड घाट चलि रहलै हन पहिले है ओ से ठीके कहै छौ तू कम गेलै रिसीव कऽ लागल चौक उएह पर ने हमरा छोड़ि दे घरवा वही दुआरे ई दौड़ दौड़ आबै छै वही दर लग सही बात सही बात वही दुआरे एकरा खातिर एकरा खातिर आबै छै। जब तक जे कोनो लसेर नहि रहै है तऽ कतऽ लोक किया जेतै किया जेतै का आइए इएह दुआरे अबै छलियै हँ इएह दुआरे अबै छलियै देखियौ देखियौ ई लबड़ी साली के देख लियौ देखो मौसी के हेलो, देखो मेरा चाय विश्वासिया ये केहन भऽ गेल ई लबड़ी साली यहाँ ये केहन भऽ गेल ये आँय प्यार करना कोनो गुनाह है हम कहै छियै जे बेचारी साली के हमरा प्रति माया उपजैत होतै जे नेमहान ए। हमर जीजा केना कर रहै हमरा तऽ भेंट करऽ अबै है आ ई तऽ दोसरे सेटिंग में आबै है आँय इधर खेला बेला खेल रहल है कहिया चलै दुनू आदमी कहिया चलै है ओही बेर से तोरा शादी में नहीं गेल छलियै हाँ वे जयमाला में एकरा पर फूल फेंकने रहिए इहो हमरा पर फेंकने रहे हाँ। वे में प्यार मोहब्बत भऽ गेल। बाप रे बाप देखो बियाह है बेर में देख लियौ आँय आ हमरा पते नहीं कहलकै भैया पते नहीं। साली का पटलिए भैया के बारात में जही दिन बारियाती गेल रहो तही दिन दिलौटा के छुप गेल आ हमरा ई बात के पते नहीं छलै का पते नहीं तू कहै छलै छली हमरा हमरा माय के फका लहरे ए साली जी नाक नहीं कटा वैसे अहाँ के बापो के पगड़ी खसत जीजा के से नाक कटि जायत बुझली कटि गेलो नाक कटे या कान कटे ओइसे हमरा नहीं मतलब देखो फरमाए नहीं हो एको रति टेंशन नहीं समझा न समझा देखी बा, देखी। समझा न मौसी बाप रे बाप मौसी के समझा समझा मौसी के आगे के ई मौसी, की समझेतै? केहन की भए गेली बता मौसी से बड़ नीक छै हम कहलियै हमर साली तऽ बाप रे हमरा लग सोच। साली जी हाँ जीजाजी जब अहाँ इएह चाहै छी तऽ जाउ अहाँ कऽ लेबै एकरे से एकर संगे उधर जाउ हाँ हाँ ठीक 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 अच्छा बात जीजाजी हाँ, अच्छा बात वएह छै। तऽ ताकबे करै छलै ओना हम छली टिसना लगेने जे सब सकल हमर बहू मरि गेल तऽ हम साली से बियाह शादी कऽ लेब लेकिन साली तऽ एतऽ यार भत्ता रखने है आइ तऽ हमरा के पूछतै ताबे दोसरे के पूछतै देख हमरा लेलको। आइ जाओ ओतऽ से निकलू एतऽ से सारू भाई एक बार गला में गला कथी? हट हट के हट के तू दुश्मन छै अरे सारू नहि छै तू। शादी करबे तब ना सारू भाई चलो ना शादी का अरे भऽ गेलै निकले के शादी हम भऽ गेलै। ससुर के कहियो कहि देबै तू सारू कहि सकै छी जो निकल एतऽ से। चल निकल गोर हमरा लगै अंगना छी, से। माय, गोर ओइ, कथी के तू हमरा गोर लग जा क्या छै तू हमरा दोबारा हमरा घर पर यहाँ नहीं आब देखी त आइ से साली जीजा के रिश्ता खत्म केना नहीं अब बियाह शादी हो जेतै त अब हमरा घर ये थुथने में मुंह जा, जा, जा ठीक बच के मैं जो सारू भाई चलै छी ना कान कटाओ कटाबे त अब अथी कोला जाओ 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 नहीं धक्का में चल जेते जाओ रिश्ता खत्म हो गया बाप रे बाप देखी गे मैं गे केहन लबड़ी हमर साली निकल गे ए चली बड नीक ये हमर आ हम कहलियै जब बहु मरि गेल तऽ सालिये से बियाह कऽ ले आ से देखियौ धोथिया के दोसरे ये रह भतवा के रखने छलै गप करै छलै लोक काट करो तऽ सुनै छलै देखै छलै तऽ हम चलि गेलियौ ने हाँ नहि तऽ फुलवाड़िए से पार बाप रे बाप। पकड़ि कऽ लाबलियौ दुनू के। बुझियौ तें के बेर बेर मौसी की लाबे है बोलो चक्कर चलैत रहे तब ना आबैत रे रहे बुढ़िया तोरे बात खातिर खत्म। हमर मौसी बात नहि खराब आबै है सब बात पर तू नहीं ध्यान दे तू धिया पुता छे तोरा पढ़ाई लिखाई पर भी ध्यान दिए के हो ठीक। जो पढ़ गा पढ़ गा तू मैं जो पनीर के पकौड़ा छान ले तू खो गा जो बड़का टेंशन भए गेल ना हाँ कटा छोड़ ओकरा छोड़। एकरा अंगना नहि चप्पल देबै आब जिंदगी भरि नहि कहियो आबऽ नहीं देबै। टपे देबै अब हम रिश्ता खत्म कर लेगा फोन तोन तू सरा बंद कर बस, बंद। नहीं तो तोरो खाना पीना हम बंद कए देबो ठीक है, जो जो साली वाला नहीं तो साली तो ना कटा देबो। दर्शक बंधु देखलिए अपने सब देखलिए हमार लबरी साली के छिछा बिछा आय बुझियौ घड़ी घड़ी अबै छलै हमरा पासमे घड़ी घड़ी अबै छलै आ हमरा बीच बीचमे हमरा सचेत करै छल कि बौआ ओकर चाय चलन नहि ठीक है ओकरा नहि अबै दे ओकरा नहि अबै दे आ से माय मायके बात हम नहि पास करै छलियै आय आ से देखियौ सचमे बात निकलि गेलै हूँ ओ तऽ दोसरा छाड़ा से फँसल छलै का मंगला से जे हमर गाँवके ओ लड़का है तकरा से फँसल छलै बुझियौ हम छलै ट्यूशन लगलै साली से हम कऽ लेबै बहु मरि गेल तऽ आ से धोथिया हमरा छोड़ि कऽ दोसरा से अथी कऽ लेलकै बुझियौ एना होइके चाही आइ अहीं सब कहियौ तऽ एना होइके चाही आइ सुख दुखमे बेचारी साथ दीत कऽ एकटा बहिन पूछ छलै ओकर देखरेख करिती के ताहि दुआरे कहलियै बियाह शादी करू आ से ओकरा पर मोह माया नहि एलै आ भतरवा संगे चलि गेलै चलि गेलै भतरवा संगे।